नहीं तो खाली घर में रह के खाली मौगी सबके काम करैत रही। देखी चाहे अब एहे त केना केना काम करै देखै छी। गदिया गदिया गे, कहियो नहि जाइ छलियै से आइ हमरा केना कऽ करै के काम। कोदारि पारिते पारिते चलि एलियै। गे पूरा एक कठवा के तमलियै या। तब देख हाथ गेलियै। में ठेला, देख हाथ में हम ठेला। तऽ गेलियै आइ अहाँ नहि सकबै। गदिया गदिया कते तमलियै? एक कठवा हो से पूरा भऽ गेलो। पूरा एक कट्ठा तमलियै? कनिका बाकी है। कनि मुँह एम्हर देखाउ तऽ। कथी कहै छै देखी ने, पसीना पसीना भेल छी। पसीना एक क्यों झूठे के पानी लगा के आयल छी? कते झूठ बाजै छियै? गे, फेर हमरा पित्त नहि रहला से कहि दै छी। तऽ अहाँ के लिए झूठ बाजै छी? कहै छी एक कट्ठा, आधा कट्ठा तऽ पीपीए ओहि दिन तामने छलै, तऽ अहाँ कते तामलियै? आँय? आधा कट्ठा छलैया तऽ तब नहि। एते दूर चेन लगा के छलियै के ने, हम दू आदमी से गेल छलियै, पिंगलो के संग कऽ लेलियै। तऽ उ अहीं सन है? आँय, उ बड़ काम करी, अहीं से ने मुँह हवा। हमरा पित्त नहि तऽ कथी कथी लहरा। करबै? कथी करबै? करबै कथी अहाँ? हे पित्त लहरतै तऽ कथी करबै? भगवान, कहै छै तू हमरा पित्त नहि लहरा। कैला कथी करबै? पित्त लहरबै तऽ कथी काम हे धंधा करी है नहीं? भगवान। गे माय गे, पागल भऽ गेलियै अहाँ? आँय? जतबे बात कहै ततबे बात बुझ। कैला? बेसी हमरा संगे बकवास कैला? नहि कर। कैला हम बुझबै बेसी? हैं? बुझबै, बुझऽ तैन करिया के छी। एलियै हम, बात झगड़ा नहि कर, हम झगड़ा करऽ नहि टाइम चाहै छी। केलकै दू दू कदम टाइम नहि देलकै कि जाने गेलै एते पानी पानी कऽ के। हमरा झगड़ा के करऽ के मूड में नहि छी, ओहन बात अहाँके नहि। कथी बुझ हम झगड़ा करै छी? आँय? ओ दई। हाँ, मरि जाउ मरि जाउ तऽ एगो बोझो खतम भऽ जेतै। पितला राखे धऽ देने कोढ़िया कहिका के ओकरा कोढ़ी। कहै कोढ़िया। हम तऽ कहै छी हे भगवान, ये ये तोरा लगमे के रह चाहै, हम जते नहि बजै तते आरो हमरा लगमे जे छै से बात करिए। मन से तऽ अहाँ कोढ़िया छिटने छी, हाथ गोड़ के लाने गोड़ फुटि जाय कोढ़िया कहिका। आँय? हाथ गो काम करे के बहाना करै छी, झूठे के काम कइने छी कहै छी, आ काम नहि कइने रहै छी। काम नहि केने नहि। छी तऽ ककरा आगे हम खेत तमलिए? अब हमरा की हैं? पता, हमरा की पता ककरा लागे हाथ ए तमलिए। दई। के भाई गे, पागल भऽ गेलै की? अभी देवाल गिर पड़ती तब? ओइ गमोगी गे, तऽ हमरा कपार में चोट लागत ला टेंशन नहीं हो, आ देवाल गिर जेतो तोला टेंशन है? के करे छलै हैं? कपार ओइ में पीटल? हम कनी छली? आँय, हम नहीं करियै? नहीं, हमरा आदत है। कथी आदत है? हमरा खानदानी आदत है, हमरा तामस नहीं उठा से कह दी छी। आइयो तो अहाँ के तामस उठे दे ना, देवाल में केना पटकी दे छी एना, बाबा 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 एना केना करि दे छी? ये मैं ये दुखे भुगल के। आँय? तू बात नहीं बुझबही, बात स्थिर से पूछबे तब ना। हाँ तऽ कहू ई हम ना। जान के हमरा तऽ तू कुछो नहीं देखै छे, हम तऽ कुछो नहीं करै छियो। हमर बाबा पुरखा के देखबै तऽ दाँती लागि जतौ। ये माय गे। हाँ, ई हमरा खानदानी गुण है। कथी करै छलै बाबा दादा? गदैया के बड़ तमसा सब, हमर बाउ जे छलियै तमसा हमरो से बेसी। हाँ? ओकरा जे तामस उठै छलैया तऽ ईंटा रोड़ा तकै छलै, फटाफट कपार में मारै छलै। गे माय। हाँ, आ हमर जे बाबा छलैया, बाउ तऽ ईंटा लऽ कऽ मारै छलैया, आ बाबा छलै तऽ ओहो महा पिनका छलैया। महा? हाँ, मतलब महा। महा। हाँ, महा तमसा छलै। ओकरा तामस कंट्रोल करऽ लागी ओ बुढ़वा की करै छै ने, जखने कतौ देखलक, पत्थर देखलक, कोनो कुरहड़ि देखलक, टेंगारी देखलक, पसा लऽ कऽ फटाफट फटाफट मारै छलै। गे माय। आ वो की बुझबही गे, हमर दाइ जे छलैया वो तऽ जखने कुछो देखलक फटाक से कपारे में मारै छलै। गे भाई गे बुढ़िया। हाँ, हमरा खानदानी गुण है। ए मतलब पूरा खानदाने पागल छलै। पागल कैला कहै छै, ओ खानदान पर आयल है। तऽ उ तऽ पागले पर भेलै ने, ये ना एना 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 ये ना। अब देख ले, फेर तो हमरा तमस ले लड़ा से कथी कहि दै करबै? कथी हैं? करबै? तोरा कथी देबो, करबै? ठोठ हम चाहि देबो से बुझल। हमरा हैं? ठोठ नहीं चापबै, अहाँ जाके एना करबै, आ ओइसे बेसी अहाँ कुछो करे वाला नहीं। कुछो नहि करै। खानदानी पागल जे ठान चुप लिया। रह, चुप रह तो। कथी? डिरिया या बाप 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 मुंह फाड़िया बकरी हाँ। जकाँ भेनिया। तऽ नहि फाड़बै। खेत कैला नहि तामलियै पूरा, पहिले हमरा उ कहू ना। हे भगवान। हाँ हाँ, कनी जोर से। हाँ, पीत लहरा दे तो जब खेत हम जाओ कहि देलियौ। कपार फोड़ि कऽ ने मरि गेलै तऽ फेर की? कपार फोड़ि कऽ ने मरि गेलै तऽ फेर की? जते बुझैए पित्त लहरै, हम कंट्रोल करऽ चाहैत रहै छी। हम ई मौगी जरे झगड़ा नहि चाहै छी, लड़ऽ नहि चाहै छी, जे कहुना शान्त रहब। लोक कहतै लडुआके घरमे कते बरकैत हइ, लडुआ घरमे झगड़ा नहि होइ हइ। हम ताहि लागी कंट्रोल करै छी तऽ एक लाते एना एना कऽ लै छी। कतबो चाहै छी झगड़ा नहि हुए, बर्दाश्त कऽ कऽ हम माथा पीट कऽ रहि जाइ छी। हमरा तऽ खानदानी गुण हइ, जे होतै से करबे कर। गे my गे, कथी कही, हम तऽ बड़ा टेंशन में छी कि मर्दवा के कोन खानदान है कि जाने गेली कपर फोड़ा कपर। मंडल खानदान कनको तामस लहरै है त कपारे पीटे लगी तो एकरा तऽ कोनो न कोनो सबक सिखाबे पड़तै नहि तऽ ई जिंदगी पर ओ नहि करतै सबक तऽ सिखाबे पड़तै देखै छियै आब गे दैया गे दैया गे टिकुला बिछऽ जाय के है आय टिकुला बिछऽ ला जाय के है आम के बेर भऽ गेलै टिकुला केला आ बिछबै ओ कथी पीसै छै तिल के चटनी बनबै छै तऽ आर टिकुला केला तोड़ा जाइ छियौ आय गे दैया गे आमिल अचार बनतै अचार बनतै हाँ। उ टिकुला के अहाँ तोड़बै तऽ उ आम अब देखी बनतै। भनर भनर डोइन जकाँ जे हमरा घर में केले तऽ बुझली कथी करबै हमरा तामस पित नहीं लहरा तऽ कथी करबै हाँ तामस तामस करैत रहू तऽ हे भगवान केना कहिए कथी करियै हम कथी करियै एकरा तामस तामस खाली देखै छियै रुका हमरा बात में तू टोक नहीं दे सकै छी कैला नहीं हम टोकू कतौ जाए हम कतौ जाए जाउ ना तऽ मरू गा नहीं डाले डूब के मर जाउ हे भगवान कहाँ कतौ भी हे बाबा क्या मार गे बा ये खून गे बे गे बे गे खून ये नहीं आ ई बोगी हमरा बर्बाद हेतौ हम कैले के आगे तामस करके जे भेल के आय आइ के बड़ा तामस लहरै छलै उ खून कते होइ गदैया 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 खून के लागी अनार खाइ चलिया जूस खाइ चलिया से ही बोगी केरा कपार फोड़ि ये देलकै अपन बाबा दादा के नाम बना लेली पूरा से मारे छलै आम पत्थर से मार लेली ये गदैया गदैया आगा कपार फूटि गेलौ गे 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 केना मारि देलकै हम मारले कि अहाँ के तामस से मारल आगा पूरा खून बहि जेतै हमरा कमजोरी आबि गेलौ हमरा चक्कर आबि गेलै पागल आदमी कहीं का आगा दैया गे ये ऐसे गे माय गे ई तऽ पत्थर छलै आ उ अथी कोदारि रहती तऽ सीधे हाथ से चिरा जैती ना आय की करिए खानदानी गुण है या माय या अखन तऽ घोसे है खानदानी गुण ई खानदानी गुण आब अहाँके छोड़ऽ पड़तै नहि तऽ मरि जायब हम कहि देलियै मरि जाबै हाँ अच्छा ठीक है आब कपार नहीं पीटबै अब जे होते तब समझ ले हमरा कपार उठे छै हमरा हाँ हाँ आप सबक सीख लिए चलू हमरा डॉक्टर डॉक्टर चलू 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 ना गदैया गदैया गया आब नहि जीबौ गया ते खूनमा चलि जतौ